केकरो बाप के नौकर नहीं छै जे हमरा पर कोई शासन चलेते नहीं कि नहीं भेल दुल्हन छी ऐसा के जाके केकरो शासन में रहिएगा हम कोई हमर साउस नहीं है दियाद नहीं है, तो दियादनी जी का रहो कहल जे खाना पीना दाय के दाय दियादनी छै त की ऊपर होके रहते आ हम तर होके रहबे। हमहू केकरो जाय नौरी नहीं छै जे का का के देबे खाय ला, पेट में कचरो मन रोक क देबे आई जा को देबे। हां, नहीं करे के त नहीं करो तो हम ओना त फ्री में नहीं आयल छलियै, दान दहेज दऽ के आयल छियै। हां, तब जा के जे मन होते से करबै। आ ई हमर साउस नहीं जे हमरा काम धंधा आर हेतै कहल जे दान दहेज हमरा देलकै एकर बाप माय कि अपना ला देलको तोरा कि तू सुख करबे कि हम सुख करब। जे भी करे के चौठारी के बाद करबै। एहन दियादनी नहीं देखने छलहुँ। हम कहलियै हमर दियादनी एहन रहत बर बहिन जकाँ बनि कऽ रहब, लेकिन दियादनी तऽ एक नंबर के नटिन छै नटिन। आ हमरा जे लगतै झगड़ा तोरा करबै। से कम में नटिन छियौ। जब आब तक गाल बजावे लगले, गाल से देवाल करे लगले। तऽ तोर तऽ नहीं तऽ जे जेहन रहे ओकरा साथ ओहने करी। कथी है तू हमरा पर चार बार कर रहबे। हम नहीं कि नबेली दुल्हन के तो बुझै छियै कि नहीं नबेली दुल्हन के ना कही जाके खाना बनाओ। 4 दिन बना लेबै तऽ कथी ढांट टूट जेतौ। हाँ, अब तू बना लेबी तऽ तोरा का लकवा मार देतौ। हम घुसा किया बना- पटास लेतौ। हम किया बना? आबै हमर घर वाला चाहे बुढ़वा आबै तऽ कहै छियै हम कहै छियै पहिले कि बात तऽ हमरा करै के। कोनो डर भर नहीं है। हमरा आबि बुढ़वा बुढ़िया के कहै है कहाँ दू। आबिते आबिते हमरा से जलन होय लगलै। अब जा चूल्हा में जलन आबै छै तू। छै आय कथी के हो हल्ला भऽ रहल छै? ला, देखथुन अपन बड़की पुतहु लाउ, के। नाश्ता लाउ तऽ। हाँ। कतऽ से नाश्ता दिअ? आँय? छोटकी पुतहु घर में बचन ना तोड़तन आ हम दाल बन बन के खट खट के देबन सब खाय ला सबके। हे भगवान, केहन दिमाग भऽ गेल बड़की। आय अखन ओहि बेचारी के चारो दिन नहि भेलै बियाह कऽ के एला। आय अखन ते जेतै जे चूल्हा फूकै लए। अहाँके एको रत्ती दिमाग नहि यऽ? आइ ये चौठारी कम से कम होइ दियौ ने तऽ ओ तऽ बेचारी अपन करबे करतै। आ ओहि खातिर यहाँ सब कथी ला हो हल्ला? इहे ला हमरा से लड़े है। छोटकी घर में से के उठा के आन के चूल्हा ला बैठा देले हन। अहाँ के? हां, आ कहि ला कहै छी तऽ कहै आइ तू महारानी बन कर हम नौकरानी छियौ। इहे बाप रे बाप, धोछी के रंग टूट गेलै, कनी खाना बना दे। हाय, छथिन। चुप लो अहाँ। आँय? किया चुपिए? छोटकी एते पुतहु के दिन कोच करै नहि छलियै करै की नहि करै छलियै? आँय, आब छोटकी पुतहु के हमरा देखते मात्र अहाँके झलक अपने कऽ के देबन करतन छोटकी पुतहु। कल कन तैयो नहीं कल कन तैयो हमरा कोनो लेना देना अरे नहीं छै। करबे करतै, चौठारी होय दियौ, ओ अपन बेचारी करतै। तऽ हमहूँ कहाँ कहै छी कि तब अहाँ आराम करब अपन। अरे जब तक बेचारी के चौठारी नहीं पूरल है तब तक अहाँ कनी खाना पीना बना लेबै। किया हम खाना बना के देबै? कैला खाना बनेबन? हमरा बुते नहीं होतन। कह दे चल कान खोल के सुन लेती। नहीं, ना हमरा बुते नहीं हेतै। ओ नहीं ते में भाग के बाबूजी, बना खेबा। हमरा नहीं लगे कि एहि दियादनी जे हमरा कहियो पटत। सही ऐसे बात अबै कहै छी। हिनकर छोटका बेटा तऽ कहै छी हम हमरा दुनू अखन जे से अलग एकरा कर मरम होय लगलै हमरा छोटकी पुतहु से अलग कर छोटकी गे अलग भऽ जेबै तऽ की भुखले मर जेबै हम? गे बनाइबै खइबै आराम से ठाठ से आइये, रहबै। अखन बुढ़वा से लए हमरा सोचू। पुतहु से जे झगड़ा करै छी नया नव तैर कन्या से। आँय, अरे एको रत्ती छऽ दैया अहाँके? आँय, हिनका एको छऽ देखते तऽ की कहतै? एगो एगो दियादनी रहे बड़ दियादनी के बड़ बहिन जकाँ ख्याल रखलक कि हाँ अभी शादी बियाह कऽ के आयल है, हाथ के मेहंदियो नहि छूटल है, केना कही अपना शरम होय के चाही, लेकिन से भेलै नहीं भेलै। जाकऽ हमरा कहै है आँय एहन होतै। अगर ई एहन करतै एकर साथे हम केहन करबै? है कन्या, अहाँके नहि बाजै के है, जाउ ससुर जाउ अहाँ के आराम पट्टी करू। पढ़ा देलकै जा, जा। ससुर के। की भेलो? कथी के हल्ला गुल्ला भऽ रहलै? यानी नया नया शादी बियाह भेल, नया नया दुल्हन एलै, काँय कट कट काँय कट कट चालू भऽ गेल घर में हर हर कट कट। आँय कथी के हल्ला गुल्ला भऽ रहलै बाबू? की कहै छ बौआ? कोनो बात नहि है एहन, कोनो हम बात कहै नहि। छियै जा। बड़की दीदी के कहनाम है कि आइए से हम खाना पीना बना के सबके दिए। वो कहे है कि हम केकरो नौकर नहीं छी बाप के जे हम जे खाना पीना बना के दैला, हमरा चूल्हा ला बैठेला कहै है। बुझियौ बुझियौ, आइ कनिको अहाँके लाज विचार नहि होइ है? आँय नया नया कनिया एलै है, कने भी हाथ के मेहंदियो नहि छुटलै हन, चौठारियो नहि पुरलै हन। आँय कम से कम 4-5 दिन तऽ रहै दियौ घर में, तकर बाद तऽ खाना बनेबे करतै। अहाँ कथी छियै? दियादनी छै कि कथी छियै? ई दियादनी के झोर छियै। झोर छियै कन। सही सब में दिन के छियै। ई हरा शंखनी रहिए गेलै, सब दिन के हरा शंखनी। है बाबू, तू कथी करबा? तू हमरा कह। आँय? अरे हम कथी करबै? तकरा समझेबा कि नहि समझेबा? हम तऽ अखन समझेबे केलियै, तू अपना कनिया से पुछलियै हम कहलियै कि नहि? कहलियै कि नहि? आ बता भैया के तऽ हम सबटा बात कहै छी। मुँहे से नहि ककरो कहबै। एकरा गार्जियन बनेने छै तै के मतलब की? जते रुपैया पैसा कमाइ छै खटाइ छै, जते इएह दै बात मतलब हमहूँ सब दैये। कहलियै। आँय, आइ ये नया नव तरकनिया मनिया छै, उ एलै हन कम से कम चौठारियो कथी के हल्ला छै बाबू? कथी के हल्ला छै? ये ला, ये ले। बहू के चस्का हमरा कतला चस्का बहू के चस्का के राखै छी हम चस्काबै छियै ए बहू के तू एक किया दिना नहि भए पूछबो भए में कटम कटा भऽ तो इएह हाल हम क्या कथी के कथी के छै मौगी आर के बात पर रहब हम तऽ कहै छी साफ साफ कहि दियौ एक साथे नहि रहै के छै जब अखनी नये नये में ई हाल तऽ बाद में की हाल करतै हैं सही कहै छी अहाँ सही कहै छी ऐसे नीक होते कि अलगे भऽ जा सबसे हाँ नीक। वो अपन अलग बना के खेते हम अपन अलग बना के खाब बाबू तू गार्जियन छा तू फैसला कहिए दा केहन बात बाजै छा नहीं नहीं कहिए दा बाबूजी तऽ गांव घर के लोग सब सुनत होता की कहते यह देखो ने तोरा जे फुले तो से को तो तोरा तो बहू के समझा ले में हाथ के मेहंदी में छुटे चौठारी में पुला चूल्ही तर जेते खाना बनबे ला से क्या बनबै छै खाना केना बनबै छै सीधे मटकी के खिया के चौकस के नहीं इएह तोरे बेटे खाइ जाते छै हम चाहै छी हमर दुनू बेटा सम्मिलित रहे मिलजुल के जते रहत ओते घर विकास करते आँय, उन्नति करते आ तोहर बहू तोहर बहू तऽ लागौ विनाश के पारा लिखल बहू सहिए में कहै छै बाबू कोनो सही है, दिमाग मार नहि नहीं छै लगे नहीं मारे छा चबासी देन छा धऽ के दू चार बेर दह गदा कापने सीधा चलो मुँह ताकै छी जइयो न चूड़ा फुकियो के न चूड़ा फुकियो के हम ई सबके ठेका लेने छियै खाना बना बना के दै ठेका लेने छियै अरे चौठारी हो दियो सबके फैसला कऽ दै छियै हम अलग अलग अपन रहब। आ नहीं भार लऽ के एतै ना पुछारी एतै ना भार लऽ के हाँ। हम कन्या के रहै ही नहीं देब ओते लोग जतऽ तू फैसला नहीं करब तत तारा ही नहीं देब नहीं बौआ ओना नहीं करी सबसे बढ़िया रहते अरे सब आस्थी से काज। लोकनिया आयल है कन हमर सार सब दूटा आयल है कन उ सुनते तऽ की कहते सही बात आँय? कहले ई नया नया बियाह भेलै कना तब भिनमा घिटेका सब केहन नेहंगरा खानदान के नेहंगरा घर के आ दियाद फरिक सुनत से की हंसबे दुसबे करत ना आँय। की करबा बौआ जा जा समझा देली जा चलू चलू जा कन्या के लग। समझा दो भैया कह दिलियै अहाँ बहू के समझाई बहू के समझाई बने भी के नहीं फेर काटी सब दिन हल्ला गुल्ला बहू के समझा साड़ियो ने भेले तब नहीं करबे हल्ला गुल्ला जाओ बना के खाना हरदम खाइ करैत जाओ रहल अब तो भाई लोग आब अथी मौगी बेहरा नहीं तो मौगी के मुंह निहारेला निहारी जा छोड़ हटा नहीं लगा मुंह ओकरा से मोटकी खा खा के चौकस भऽ गेलौ छोड़ हरदम छोड़। तोरा किच किच करैत रहल चर्बी एकरा सबके मोट भऽ गेलौ बाप रे बाप बुझियौ सब्सक्राइबर बाबू अहेँ सब कहियौ कोन कोन ड्रामा भऽ रहल छै हमरा घरमे आँय नया नवतर कनिया मनिया एलै ओकरा एखन तक बियाहके चौठारियो नहि पुरलै आँय आ से देखियौ हमर बड़की पुतोहके ओकरासँ अराहिस करै कि ओ खाना बना कऽ देत तब खायब हम आँय आइयौ कमसँ कम तऽ चौठारी कनिया मनियाके तऽ पुरै दियौ तकर बाद तऽ खाना पीना बनेबे करतै काम काज करबे करतै आ एखन से जे अहाँ कहै छियै जे चूल्हा छुअै लए आगि छुअै लए आँय ई कोनो उचित बात हइ यौ ताहि दुआरे अपने सबके कहै छी एना अराहीसँ अहूँ सब नहि करब कनिया मनिया से अरे नया नवतार कनिया मनिया एलै ओकर कमसँ कम चौठारी होइ दियौ अरे एते दिन बनेलहुँ से किछु नहि भेल आँय आब कनिया मनिया अहाँके बनाके देत तब पेट भरत आँय ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बड़की पुतोहु करै छल कनिया मनियाके कहै छलै खाना बनबै लए ओकरासँ अराहिस करै छलै नहि करब अहाँ सब।